खेतो जाय के लेट भऽ गेलै। दिन कतऽ से कतऽ भागि गेलै दिमाग सा रे गा मा रे सारे निकाल त पा दे नी सा रे सा के नगरी ये नहीं आना पा दे नी सा सो दिमाग के नहीं है हैं कथी तो करै छी सारा सारा करै छै सुर मिलाबै छलियै। सुर तुर नहीं मिलबा के है, चल के आलू करे के है। हौ बाबू, आलू बाधो में करे थी। तोरा से हम एगो बात करे वाला छलियो सा। रे हमरा लग नहीं बाजू सब। हौ तू नहीं बुझबह, हम मुंबई जाय वाला छियै। ए तू बम्बई जाय वाला छी? हाँ, गायक बनबै अर्जुन सिंह। आलू के कर दे तो ना ना। तो तू कैला छो आलू? तू तो अपन कोरा ना, हम अपना काम में लागल छियै। बम्बई तम्बई नहीं छो सर, हमरा खेत में आलू कोरि कोरि के लोग कते कमाई। हाँ। आ तो कथी करत अभी ओता? तो हम आलूए कोरि के सब दिन कमाओ। हमार सपना सिंगर बने के, तो हम नहीं बनू? रे निया या नहीं यानी वही से बात नहीं भइल। नहीं। हाँ, का? सिंगर बने के लागी सुर चाहिए, ताल चाहिए, तब सिंगर बने है। ए तब कहल कि बंदर कहियो नहीं अदरक के स्वाद जानल किया। हौ अभी तक तो हम सरगमे करे छलिया आ गाना गाबे के बाकी है, सुना दियो। अच्छा हो ना, सुनो ना तो सुनो। हाँ तो इमोशनल बना है, कान नहीं लगी है। हम केला कानबे गइबे तो। ला तोरा याद में अखिया रोई जब शादी तोहर होई, माना तू बात ये गोरी ना रही अपन कोई रे मर जाही। रे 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 ओए छोड़ के जैबू मरल मुँह हमर पैबू। रे हमरा क्या नहीं लगल अखने तो काना लगल ही। हौ बाउ, काने नहीं छले, फील छले अंदर से जाय गेल। अरे सर ई कोन फील हो, गबता गबता काना लगल ही। तू नहीं बुझवा ये सब, हमरा मुंबई से आबे दा तब सब चीज बुझवा। हमरा 10,000 रुपया दिहा, साँझ में हम ट्रेन से जइबे। 10,000? 10 रुपया न देबो, चल चुपचाप खेत में काम कर। ए खेत में जाई काम कर, नहीं देबा त नहीं जेबो जा। रे तू नहीं जो ना वही तोरा रिजेक्ट कर देता। रे उ सब चले सोनू कुमार सब, मोहम्मद रफी सब, ओकरा सब के नीक आवाज है, उ सब तुरंते पास भ जेते आ तोरा छांट देतौ ओइमे। त कथी पेटे में से सीख के निकलले या आय कि सीखने है दुनिया में? हमहू सीखबे जेबी त ना। रे बेटा तोरा कोई हो तो चढ़ा बढ़ा देने नहीं जो वही गेला में तोरा घाटा हो। देखी 50 किलो आलू रोपलिए जे 10 कुंटल उपजल है, अब उहे बुझी कै गुना बढ़ले। ओहि लपोर में नहीं पर, चल चुपचाप खेत में काम करे। हम नहीं जेबो जा। खेत में नहीं जेबे तो सार जो अंडे मर दिए। तोरा सर बेटा नहीं चाहिए हमरा। हाँ तो जा ना, तोरो सन बाप नहीं चाहिए हमरा। आलू उखाड़ते उखाड़ते अपनो उखड़ा जाइया सार। कते कोई गेली मुंबई, एकेटा गाना गेलकै तो सीधे स्टार सब कोई ओकरा कह लगले, पूरा वायरल भ गेलै। हमरो सपना है, लेकिन हम एना नहीं हाथ पे हाथ धऽ के बैठे वाला छी। कोनो उपाय लगा के तो हम जबै। हाँ दोस्त, ए गाम पर पुग गेली, राते फ्लाइट रहे। हाँ जनकपुर ओते काठमांडू में फ्लाइट पकड़ली, सीधा एतऽ एली घरे। हाँ हाँ बड़ नीकसँ चलि एली। आ कहलियै दोस्त, हाँ कनिका आराम उराम कऽ के तकर बादमे अहाँके हम सामान पठा देब। हाँ हेतै हेतै, नहि कोनो बात, हेतै दोस्त, रखै छी कनि तऽ ला। बात करै छी केकरो से? हाँ दोस्त फोन केने छलै सामान ला के। तऽ कहलियै कहू ने। एहने बैठले रहबै? आब कथी करू, हम कतऽ जाउ अखने? नहि तऽ जे पैसा जे रखने छी घरमे ओते ओते, तऽ ओहि पैसाके कोनो चीज करबै। पैसा पैसा केला करै छी? सामान कहियौ ने, सामान। तऽ उहे सामान देवालो के कान होई। भैया छलै फोन कयने, कहै छलै से घरमे ओते ओते नहि राखऽके पड़ै है, केओ दुश्मनी लगा देतौ तब तऽ जमीन लेब कि खेत कीनब कि कथी करब से करब जल्दी। नहि अहाँ टेंशन नहि लू, बुझलियै? हम जाइ छियै बात करै लाग दू आदमीके गाँवमे, देखै छी केकर जमीन उखड़ल है। निदान खेते अथी कऽ लेब। तऽ हम तऽ खेते लेबै, हम घरारी आब लऽ कऽ कथी करबै? हाँ, घर बेसी भइए पैसा गेल। फँसि जायत। आ खेत लऽ लेबै, एको बीघा खेत लऽ लेबै ने, नहि एक बीघा तऽ 10 कट्ठा होतै, घर भइए गेलै, भऽ गेलै। हाँ तऽ से है, कनिका जल्दी करू गऽ, नहि तऽ ओते ओते ढोआ झुटे के राखल है दराज में लोक अभी। फेरो ढौआ ढौआ करू, ढौआ ढौआ सामान। के सुनी अखनी काहे कोई? कोई नहीं सुन है तऽ ढौआ ढौआ बेसी नहीं कर पड़े है। हाँ तऽ बुझि गेलियै, तऽ जाओ पुछबी टोला में सबसे, बुझलियै? चलू ने, आ जाइ नहि छी। तऽ दोसरो गाँव में लऽ लेबै ने। कोथा काका के कही गऽ। कहियो गऽ। ओकरे से होते। हाँ तऽ जाओ कहियो गऽ, हम से कहि देलियै भैया छलै एखन तऽ फोन कयली। आ हमर दोस्त के सामान होते ना, हाँ। ओहिमे लिखल होते राम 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 लिखल होते। हाँ तऽ होते दै हाँ छी। वो हमर दोस्त के है। क्या सही बात कर के हमर कनिया घर पर जेना रखू पैसा तऽ सार कुछो जे भऽ गेलै तऽ गड़बड़ है, जाय पड़तै तुक ताल में। सार हम मुंबई तऽ जइबे, सिंगर तऽ बनबे कर। गुप्तन भैया, ओ गुप्तन भैया नहीं हाँ? गुप्तन भैया तऽ नहीं है, फुलचंद भैया के पूछ लै छी। तो वही गेटे लागल है। आब रूपचंद भैया है ने? हाँ रूपचंद भैया, हो रूपचंद भैया। के है? हम भाभी अर्जुन। हाँ बौआ कहू ना। सुनू ना। कथी? कतऽ गेलै भैया? नहीं हब गेल ग ओनिये ना गाँव दिशा। कहली है सुन में आयल कि रूपचंद भैया जमीन लिए वाला है। हाँ लिए वाला तो है, लेकिन खेत लेते, घरारी नहीं लेते यार। ए खेत लेतै? हाँ। तऽ कतऽ है रूपचंद भैया? ओनिये गेल हब चौक दिशा होत, नहीं तन ओहि कथा होत अपना ओहि कथा गाँव में। हेतै तऽ लू हम जाइ छी। होते। खो ना, खो ना गे करिकिया, खो ना। एक तो हमर बेटा टेंशन देना है आ एक तो तो सब हमरा टेंशन दे। मन पी दे तो एक बारी चोटी आइबो जे कहि दै छियो। देखी त खो ना दे तेरी झारो जे अते लगे ई बकरी सबके आ ई अपन स्वेटर कतऽ निकालि देली कते। देखी झगड़ा केना करै छै। आय पानी पी दे सिंह तो देबू हम, झगड़ा नहि करबै। दिमाग काका गोर लगै छियै। ए खुश रह। ए रूपचंद। हाँ काका। कहिया अइला? भऽ गेला 2-3 दिना। ए अच्छा ठीक है, भने चलि अयला। कहलियो हाँ जे फिनिशे आयल था कि केना छुट्टी में? नहीं नहीं फिनिश कैला आबे काका, छुट्टिए में आयल छियै। ए कोन हम बूढ़ भऽ गेली? हाँ अहाँ जे नहीं। विदेश छोड़ि दू अखने घर पर बैठ जाओ। नहीं नहीं भने भने नहीं छोड़ी छा, घरे बैठ कऽ कथी करबा? ओना पैसो तो बहुते कमेने छा ने। हाँ भगवान के दया, सब भगवान के दया से बढ़िया कमेलियो। देखो घरो पक्का के बना लेलियो। हाँ। आ सोचलिए कनी मनी खेत कीन ली छी। ए खेत किनबा? हाँ तऽ तोरा हबे करत बहुते खेत बेचबह। हे सा मुँह से केला गारि सुनऽ चाहै छै हमरा से? आँय डमरी हाथ काटि कऽ फेंक देतै लेकिन एक धूर खेत नहीं बेचतै जे बुझ। हाँ बल्कि दोसर सलेवा देबो हम। दोसर से किना देबा? हाँ। तऽ सुन ने भैया, कहलिए कनी जे खेत में कनी बढ़िया उपजा हुई, हाँ कनी मलगर खेत कनी हमरा किना दाना 10 कट्ठा तक ली। हाँ रे ओनाहितो टोल में बहुत आदमी कही बुझले। तऽ जे कहता ने तकरा हम पूरे कैश देबै। ई 2 महीना 4 महीना पैसा देबै से नहीं, तुरंत बयाना देबै आ तुरंत कैश देबै। 2 दिन हमरा रजिस्ट्री चाहिए। अच्छा ठीके है होतै। ओना हम कहबै ओकरा। कते लेबही? 10 कट्ठा कहलियै ने, 10 कट्ठा। हाँ 10 कट्ठा ठीके है। हे तू ध्यान राख, तोरा ऊपर से हम खर्चा देबै। अच्छा होतै। आरो चॉकलेट कहाँ देली? विदेश से अइले तोहर। जा बिसरा गेलियै, लाब दै छियै, लाब दै छियै काका। आ कहलियै काकी केना ठीक है ने? काकी के कथी कहियौ, बड़का भारी बीमारी भऽ गेलै ओकरे में कथी कहियौ, बिलटि गेलै सब। काकी रहै छलौ तऽ एकरा सबके देखै छलै आ एकरा सबके हमरा देखऽ पड़ै बकरी सबके। नहीं है काकी घर पर? नहीं। ओते चलि गेल? हाँ चलि गेलै, नहिरे रहै। हम कहलियै ओही रह बढ़िआँ जकाँ। आ ये तऽ पैसा नहीं बुझै छी। हाँ हाँ भले धान बीघा 3-4 बीघा ओहि लागी नहीं दिक्कत, लेकिन पैसा। हाँ तोरा रहे पैसा के समस्या सब दिन। होते हो जो लेने अबै छियै चॉकलेट। अच्छा होते को सार बेचिए देबो हम एक दिना। अब देखी त फायरो देलकै। हम कहै छियै एक दिना करकिया के सिंह तोड़ि देबै, खाइ ला नहि देबो। रहू हने। सार रूपचनो भैया नहीं मिली है, हमर सपना पूरा होते कि नहीं होते? कि भगवान के मान दी पेड़ा 2 किलो। सार 2 किलो पेड़ा के पैसो बड़ भऽ जाइए। अखन तक कमैनी है नहीं, कतऽ से चढ़बै? काम भऽ जेतै लेकिन तऽ ए कथी करै छी? आँय वाह हमरा दिमाग से तऽ टेंशने नहीं हटियो मुंबई वाला। अरे सर तोरा भूत नहीं उतरलो अखन तक, तबे हम खेत में कते ने कते काम कऽ के चलि एली। आँय देखी बेटा उ बात सब छोड़ि दही बुझले, नहीं जो ओतऽ। ओ बाउ हम तोरा छोड़ि सकै छियौ लेकिन ओ बात नहि छोड़ि सकै छियै। रे सार रे, बाप के छोड़ि सकै छी लेकिन बम्बई नहि छोड़ि सकै छी। नहि सर, केहन भऽ गेल रे कपूत। हौ, एक तऽ पहिने से हमर दिमाग खराब है आ तू ऊपर से और हमर दिमाग खराब करै छ। जतऽ जाइ छी ततऽ सब हमर दिमाग के खराब करैया। जतऽ जाइ छी ततऽ सार हमर जतरा खराब भऽ जाइया आ तखन से तू चर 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 कयने छ। हाँ, नीक बात कहै छी तऽ हम ही चर चर बजै छियै। आँय, ले हम जाइ छी जनकपुर। तऽ कथी छोड़ैया? नहि। तऽ? होंडा जाइ छी, दमकल लऽ लेबै होंडा कंपनी के। दमकल? हाँ। तऽ जान लिहा हमरा। दोसर से लऽ लऽ कऽ कते घंटे घंटे हिसाब से पाइ ले आ अपन कीन लेने रहबै तऽ भरि दिना रहबै ठकने तऽ कोनो फर्क नहि पड़तै। ले जाइ हौ छी। तऽ लेबा तू, ढौआ देबहो तू, दमकल चलेबहो तू, तऽ हमरा केला कहै छ? रे, तोरा एहि लागी कहलियौ जे हम जाइ छी जनकपुर, दमकल लाबऽ, घरिये रहिहे आ खा लिअ भात। हौ, हम बौक बता छी जे 20 बाजी कहै छ जाइ छी जनकपुर, जा न होइ वो। अच्छा ले, घरिये रहिहे, घरे से कतौ नहि जाय जा, बुझ। देबै घरे में आगि लगा देबो। आ खेतो लऽ चलि जइहे, बेरिया में खेत लऽ जाय के होतौ तऽ जइहे, नहि तऽ घरे में रहिहे। चलि जाय। ले, इस तार हमरा दिमाग के पगला दे। छोड़, हम काम में जाइ छी। माया के दुनिया में खाया न जानी। हौ रूपचंद भैया, तोरे खोजी छलियो हा। कैला भाई, की बात? सुन न। कैला कोने छै रे? हम हम बाबू। तोर बाबू कथी? हम बाबू के हाथे कटा गेली जनकपुर नीरो में भरना। जनकपुर निहरो में हो बरना? नीरो में नहीं, नीरो में। ओ, आब हम बाबू के तोरे हाथ में जिंदगी हो। कथी के के हम कथी कर सकबो रे सार, हाथ कटि गेलौ त? सुन न, हम बाबू कहल किया कि पोखरी पके जे जमीन हो, ओहि सार के कोनो काम नहीं, उ बेच दही। तोर बाप कहै छलो हाथ कटि जेतै, हाथ कटि के हम बेच लेबै लेकिन जमीन एक धूर नहि बेचबै। उहे हाथ कटि गेलै तब न बेच कहल किया। हम हाथ जोड़ के गोर लगै छियो, हम अपना बाबू बिना एक पल नहीं रह सकै छी। अर्जुन, अर्जुन, टेंशन नहीं ले, तोरा धन संपत्ति कथी कमी हो? चल, रजिस्ट्री कर देतो ने तोहर बाप? रजिस्ट्री कऽ देतो, कल को 50,000 रुपया बना दऽ दिअ। 50,000 बहिने? कल को जतबे ओतबे दऽ दिअ। कोनो बात नहीं, हमरा तऽ पूरा दिए पड़तै। जनकपुर आब हमरा। चल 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 चल, नहीं कान ना, नहीं कान। कथी भेलैया? बड़का समस्या भऽ गेलै। समस्या? आ समस्या कुछो नहीं, बुझू ना अपन खेत किना जेतै। खेत किना जेतै? हाँ। कि के लेतै, के? आ, एकर एकर बाप लेतै, एकर बाप, एकर एकर पप्पा कहाँ है त? एकरा पप्पा के हाथ कटि गेलै आ एकर पप्पा हमरा कहै छलै, बोलो हम हाथ काटि के बेच लेब लेकिन खेत एको धूर नहि बेचब। आ वएह देखियौ, वएह बोली वएह लागि गेलै कि केना हाथ कटि गेलै बच्चा। बाहो बाहो, आई तऽ बड़ी समस्या के बात भऽ गेलै। केना बेचारा के हाथ कटा गेलै? कथी में कटा गेलै? दूर, कथी में कटेले नहीं कटेले हमरा नहीं था। ई छड़ा हमरा कहलक अथी। सुन न, एना करू, नहीं कान रे, नहीं नहीं कान, नहीं कान। हाँ, कहलियै, ओ एकर गोरा वाला खेत नहीं हो जा? हाँ। एकर बाप कहानी ओ सब पठेलकै गा जो गोरा वाला खेत बेचते आ हमरे हाथे बेचते। तब बेचते तऽ ओकरा तऽ बेना दऽ दै छी 50,000 रुपया तऽ ले एकरा। ओ आधा पौती परान चलि गेल। नहीं नहीं नहीं, धिया पुता के हाथ में 50-50 हजार केना के दऽ दियै? गार्जियन के देबै ने। केना के हम अकेले जीबै? अर्जुन, अर्जुन, सुन ना, हमर घरवाली कहे धिया पुता तोरा केना देतौ रुपया? तोरा बाबू के पठा देतौ, नहीं होता। छोड़ दो, मरी दो। रे रे रे, केना मरत दिए, केना मरत? ये सब मरऽ वाला बात है। मान के चलू ओते ओते ढौआ धिया पुता के हाथ में देबै केना के? गार्जियन के जनकपुर जाके दऽ एलियै। हमरा दिमाग नहीं पागल करू। अखनी केहन समस्या है? ओ धिया पुता ओकर बेटा है ना, हैं? बाप मरते तो एकरे संपत्ति होते ना, ई कोनो झूठ बजतै? नहीं तऽ टेम्पू चलबे करी, गाड़ी अपना लहबे करी, तऽ अहाँ जा कऽ दऽ ने हॉस्पिटल में। हम जेबी छड़ा, तू जेबी ना ना अखने तऽ हमहूँ संगे चलै छी पाइ लऽ कऽ। चलो रे, पहले पाई तो लाला। ओ भैया, आईसीयू में भरना हमरो नहीं घुसा देते तो तू कैला हैरान हुआ? देखियो आइसू। हम नहीं देबै ढौआ तू आ धिया पुता के हाथ में। हमरा कितने लड़ा, हमरा अखनी जमीन सस्ता में भऽ जेतौ, बुझलियै? चल। ठीके, यहाँ कहै छी तऽ दै छी, चल। नहीं यार, जोन अर्जुन यार, नहीं कान, नहीं भाई, रे रे, हम छियौ ने, हम छियौ, कुछो न, तू चल ना, या ना। दिमाग खराब भऽ गेल। एक तऽ दमकल गेलियै की ना जनकपुर, दमकल वाला हमरा दमकल नहि देलक, आ ई केस कहलियै हौ किसानी वाला हमरा काटि दा, से कलकतिया बाबरी काटि देलकै, हीरो जी का बना देलक। दिमाग खराब भऽ गेल हमरा। होरे जब टोल के आदमी कथी और कहत हम लोग काका गेल दमकल, हमरा दमकल कि ना कहाँ किन गेल हो? रे कथी कहिया रे, दमकल वाला जरा झगड़ा भऽ गेल हमरा। हो छोड़ा दमकल, हमरा दमकल से पठेबो। अरे तोरा दमकल सा सार दुनू बाप ते रहै छै कसने 250 के घंटा आइ, आ दमकल मुँह हो जेना पानी दे हो। हो उ हमरा हाथ के कमाल है, तू कहबो तो तोरा पे पावर बढ़ा देबो, नहीं तो दोसर में नहीं बढ़बे छी। दमकल मुँह तो लगैत रही, तू बढ़ा दे तोरा बेसी से कहबो। ए यानी कि तोरा हाथ जे दमकल है ओकरा हाथ में कमाल रही ना? हाँ। बढ़ा देबी तब पानी फेंकते आ कम करबी तब मुतल जी का पानी एते। हाँ। अच्छा ठीक है, तोरे सब पटेबो। बाप के कही जे डमरू एम की पटते आ कनी चाल बढ़ा दिया दमकल के, बुझले? हाँ उ नहीं बढ़बी चाल, हम ही बढ़ा दी छियै। अच्छा ठीक है, तोरो दऽ देबो खाय पियला, बुझले? बिस्कुट उस्कुट जो जो ना। सार हमरा बाप के हाथ कटू चाहे गोर कटू, उ हमरा से मतलब नहीं रखिए तऽ हम घंटा ला राखू हैं। आब हमरा सिंगर बन से कोई नहीं रोक सकिए। जाइ छी ट्रेन में छिट जाओ, जाइ छी एक पैको मारि देबै आ गरमायल रहबै ट्रेने में। सार रूपचनो भैया केहन गधा कि 50,000 दऽ देलकी सार, फ्लाइटो से जबी तनी खत्म होती, कतबो खैबी पीबी तनी तो जब देलकै तऽ ऐस मौज कऽ के जाय। Hello my home, bye bye, I am late tomorrow, I am singer, सारे गामा बाय बाय। 5-6 साल से ये गाड़ी चलै छी आ लोग कई रूप से एते कमाइ छै ओते हो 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 डमरू काका कथी आइ हो। कहै काका चाही तऽ ठीक है। ए कैला हमरा वाला करे छै? हो काका हाथ कहाँ कटाल हो? हे के कहल के तोरा हाथ हमर कटा गेलै से? हो तोहर बेटा तो हमरा लग से ढवा लग गेल 50,000, बोलो हमरा बाप के हाथ कटा गेलै जमीन के नाम पर। रे सर पागल छै तू, आय कैला दऽ देली तू ओकरा? उ सार घरे एस मौज करत होता, उ हाथ काटे के बहाना होतो करने हमरा सब तो। हो काका तोहर बेटा बाप बाप चिचिया छल, बोलू बाप बिना हम केना रहब, बाप के हमरा हाथ कटा गेल, बोलू हाथ बोलू झूले है या हुआ बोली छल से बजे चल। हाँ उ सार घरे होते, चल चल ना। अब देखो काका हम कह दै छियै, हम ओते बात नहीं जानै छियै, हम तोरा बेटा के ई कहि के ढवा देने छियै कि हम जमीन पास करबे तोरा से उ गोरा वाला के। हाँ कोनो जमीन तमीन नहीं तोरा, हम सूर्या में कथी कहने छियौ जे डमरू के हाथ कटि जेतै, लेकिन हम एक धूर खेत केकरो नाम नहीं करबै, जे बुझ जो। ओ हो तू बात कतऽ तोहर बेटा बेटा हाँ कतऽ घरे होते, चल ना। हमरा फेरी लगा देलक। नमरी लुटै बुझा ससुरा के जाम पता ना छे। ए ए कतऽ ए ए ए कतऽ कतऽ न पहिने ओकरा रे, कतऽ तो कथी बहाना लगेलियै तो? कहाँ तोरा बाप के हाथ कटल? कहाँ हाथ कटल? कहाँ हाथ कटल तोरा बाप के? कहाँ हाथ कटल? जो ढोला ढोला हमर रे बौआ है तोरा हम पाइ दऽ देबै, लेकिन तो हम तोरा केला अरे कर बेटा भऽ गया केना, भऽ गया केना? ओ बेग उतारन ना। कैला बेग के उतार देबो, बेग न उतार देबो। अब बेग फाटि जाते बा दे। ले उतार। कथी भेलो? कहाँ तोरा बाप के हाथ कटल देखाता? कोन बहाना तो लगेलियै? जोड़ा देल हाँ। अरे सर कोन कटल छलै जे हम जोड़ा लेबै? ई वाला ई वाला कौन ई वाला काटले छलो? ए सर कोन कटतै? हाय तोरा बेवकूफ समझै छै, तोरा बेवकूफ। हाय हे रूपचंद आ देख ल बाबू सट सट दगी हम उतार सट सट नहीं देखबा तू, हमरा लग बहाना लगा के पैसा लगेले के घर से। तू कतऽ जाइ छली? ई बैग सब लगे चश्मा तश्मा ई टोपी कोन जो करबाजी का लगे छै, केला पहिरने छी टोपी? I am a singer. Single singer मुंह देख रहा You are छै। singer, you are a singer. या But singer अच्छा काम है। कहिया गाना के सिंगर, कहिया हारमोनिया पर तोहर हाथ चललौ जे तोहर तू सिंगर भ गेल? देखला नचबा दियो हम नोक पर तोरा। ले गाता गात एकटा देखियो। नमरी लुटै बुझब ससुरा के जम पता नाचे पड़तौ रूपचंद तोरा राइफल के नोक पर। मार सार रे हैं कहत सार ई राइफल के नोक पकड़ है, बंदूक के बात करे सार, गुंडा बन जा है गुंडा ई सार। गाना छलै हो गाना एहन गाना रूपचंद है बौआ एनी आब है कथी? सर पागल है बुझला। एकरा बम्बई के भूत लागल है। ए बम्बई जाकऽ कहै छियै काका, जते कमेने छा सब सार बुरा के एतऽ। हमर बात कर तू। रे कहीं गायक बनब ओहन आवाजो कहाँ है एकरा। तऽ ला ना, हम निकले छियो। रे कतऽ जेबे? आय। घर गेल। हे, हम बहिना दऽ देने छियै 50,000 रुपया आ जे है तऽ पैसा चल, हम पैसा दै छियै, हमरा स्टडी कऽ दा। ओके। कोनो रजिस्ट्री नहि करबो हम। कैला रजिस्ट्री हे, कर? सुनो बल्कि ना। पाई तोरा देबो हम रजिस्ट्री। जब गायक बन जेबो ना, बड़का वाला बड़का गायक, हाँ। तऽ तोरा हम कथी शहर में जमीन एगो कीन देबो, भेलो? देखो कथी कहै है छाड़ा। ला। शहर में कहे हमरा जमीन कीन ला देबे। बाबू, हम निकले छियो। कैला? हे, हम जबै। हे, नहि जो। हे, जबै। कहै छी तऽ बात नहि बोलै छी। सार बुझि गेल तोहर। रे जो ई ढोला हमर। ढौआ बैग में है। बैग में है। हो काका, तो अपना बेटा के जे करे के करे, सार के हम पैसा नहीं देलक, हम घुरिएबे नहीं। पैसा हम एते मेहनत से कमेने छियै से बाते छोड़ दह। टॉयलेट सफा केने छियै एते एते हाथ घुसिया के विदेश में हम। हो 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 हो, हमर अंदर पेन पेन बाकी है, ओहि में कपड़ा सब है। रे हम देखला। लाइव देबो पैसा बात। नहि आनबे। रे चुपचाप चल घर में। रे सर, ओकरा लऽ जाइ छी शाम देखबा। आँय, तो बहिना लऽ लेने छी, लांग लांग करबी तऽ खेत नाम कऽ लेतौ तऽ कथी करबही तू ओकरा? तऽ कहना दह। कैला? कते खेत ले राखि के कथी करबा? देखी देखी, खेत बेचा के फोन नाम नहीं ले सर, तोहर गर्दन कटा दे लेकिन खेत नहीं बेचबो। चल चुपचाप घर में। तऽ तोरो टांग कटा जेतो लेकिन हम सिंगर बनबै। कोन कोन बहाना काका, हाथ कटा गेलै तऽ कथी कटा गेलै। चल घर में। वाह। लवली, लवली, आते आता सार के हम। कथी? धरू धरू दे बैग। हे, ई क्या कर बैग है? कैला घर में धरतै? झौआ हे, बैग में 50,000 रुपया देने छलै, अर्जुन केना छीन के ले लिया? छीन के आ ये तऽ बहिना देने छलै तऽ छीन के कैला लऽ एलियै ग? बहिना देने छलियै? तू सार हमरा से ठकि लेने छलियै, बहिना नहि देने छलियै। झूठो के हमरा बाप के बोलू हाथ कटा गेल है या वा बेच के हमरा से ढौआ लऽ गेल छलियै। ये हम तऽ अहाँके पहिले कहै छली कि केहन है, ओकरा हाथ में नहि दियौ ढौआ, गार्जियन के देबै। केहन छियै, दऽ दियौ, दऽ दियौ, ओकरा बाप के मुसीबत पड़ल है। हम की जान गेलियै, हम कहलियै सार बाप मरते तऽ सार बेटे के धन नहि होतै। हम नहि बुझै छियै बेटा के धन होई से बात। अर्जुना कते कते बदमाशी करी ओतऽ से बुझै छियै? अहाँ तऽ रहै छी विदेश में, हमर कोनो बात तकरा नीके नहि लगैत रही। हम सार कतऽ कतऽ सोचि लेने छै। हम कहलियै ओ जमीन भऽ जे जेतै हमरा हाँ। तऽ सार हम सीना चोरा एक सीना चौड़ा भऽ के करब तऽ लोक पहिले गार्जियन से बात करी है, बाल बच्चा से नहि, बुझलियै? गलती भऽ गेल अनपढ़ छै। आदमी के हे, कही। पैसा निकालि लो आ उचरा के लाउ, कपड़ा दऽ अबै छियै। हाँ, तऽ निकालि दै छी। पैसा निकाल, पैसा निकाल।